अहाँ सबके बुझल आइ हमरा साथ की भेल? देखियौ, एखन लाइट नहि अछि आओर एखनसँ नहि, 5 घंटासँ लाइट नहि छै। आओर काल्हि रातिमे हमर गैसो समाप्त भऽ गेल, गैस खतम भऽ गेल। आओर एखन हम भोरमे नाश्ता सब बनेने रहियै, तऽ बच्चा सब गेलै स्कूल लऽ कऽ गेलै आओर ड्यूटीवला सब ड्यूटी लऽ कऽ गेलखिन। एकर बाद नहेलहुँ सोनेलहुँ, पूजा पाठ केलहुँ, तऽ कहलियै आब भानस बनायब, आकि लाइट चलि गेलै। आओर देख सकै छियै, एखन 3 बाजि रहल छै, एखन तक लाइट नहि एलै आ बच्चा सब स्कूलसँ आबि गेलै, सब बिस्कुट ब्रेड खा खा कऽ छै। हैं, आब कहियो अहाँ सब जे एतऽ देखियौ, लोक गैस नहि भेटै तऽ एहि दुआरे लोक कहलकै चल कोनो बात नहि छै, हम इंडक्शन पर बना लेब। आब लाइट नहि भेटतै तऽ लोक कतऽसँ बाहरमे चूल्हा आनतै? आओर बाहरके मौसम हम देखा सकै छी, देखबै छी अहाँ सबके। देखियौ, बाहरके मौसम देख सकै छी अहाँ सब केहन छै। पानि भऽ रहल छै एखन दिल्लीमे, मतलब पानि भेलैए, एक अछार पड़लैए, तऽ अहाँ चूल्हो पर, मतलब घरमे तऽ लोक बनेतै नहि, बाहरे बनेतै, चूल्हो पर भानस नहि बना सकै छी। मतलब भगवान कोनो द्वारा नहि छोड़लखिन हँ। आब ई कहल जाइ छलै कि 2012 11मे दुनिया खतम भऽ जेतै, 12मे फेर सोचल गेल रहै 2025के दिसम्बरमे दुनिया खतम भऽ जेतै। तऽ हमरा लगैए भगवान ने अहिना अहिना कऽ दुनिया खतम करथिन। लोक कहै छै अछैते चीजे अहाँके भोग नहि हैत, एकरे कहल जाइ छै।